एकटा वंश-वृक्ष अछि। ई वंश-वृक्ष मैथिल सपूत कवि कोकिल पंडित विद्यापतिक अछि। एहि वंश-वृक्षमे बिस्फीसँ सौराठ धरिक वर्णन कयल गेल अछि। हम श्रीमती रूपम झा जे किछु बुझलहुँ से थोड़ेक वर्णन एहि वंश-वृक्षके केलहुँ हेँ। तऽ चलू बाबा विद्यापतिक पहिल वंश-वृक्षमे सँ हम आबि रहल छी। पंडित विष्णु ठाकुर पहिल छथि वंश-वृक्षमे। दोसर हुनकर जेठ पुत्र सभक जेठ पुत्र एलखिन हेँ पंडित हरादित्य ठाकुर। तेसर पुस्तमे पंडित कर्मादित्य ठाकुर। चारिममे पंडित देवादित्य ठाकुर, पाँचममे पंडित शिवादित्य ठाकुर, छठममे पंडित वीरेश्वर ठाकुर, सातममे पंडित चंद्रेश्वर ठाकुर, आठममे पंडित धीरेश्वर ठाकुर, नवममे पंडित जयदत्त ठाकुर, दसममे गौरीपति ठाकुर, एगारहममे पंडित गणपति ठाकुर जे बाबा विद्यापतिके पिता छथि। बारहम पुस्तमे कवि कोकिल बाबा विद्यापतिके नाम एलनि हेँ। तेरहममे हुनकर जेठ बाबा विद्यापतिके जेठ पुत्र पंडित हरिपत ठाकुर छथिन। चौदहममे पंडित नोने ठाकुर, पन्द्रहममे पंडित रघु ठाकुर, सोलहममे पंडित ज्योतिश्वर ठाकुर, सत्रहममे पंडित नारायण ठाकुर आओर अठारहममे पंडित दिनमणि ठाकुर आओर उन्नैसममे पंडित तुलानन्द ठाकुर। एतेक 19 पुस्त तक बाबा विद्यापतिके जे एलनि हेँ, 11 पुस्त तक जेठ पूर्वज एलखिन हेँ आओर बाबा विद्यापतिके बाद 7 पुस्त एलखिन हेँ। आओर ओकर बाद पंडित तुलानन्द ठाकुरक उन्नैसम पुस्तमे जेठ बेटा छथिन बीसम पुस्तके पंडित एकनाथ ठाकुर। आब एतऽसँ सौराठक पुत्र सबके नाम आयल है। पंडित एकनाथ ठाकुरके जेठ पुत्र पंडित भैया ठाकुर, हुनकर जेठ पुत्र पंडित फनीलाल ठाकुर, पंडित फनीलाल ठाकुरके 2 पुत्र पंडित दुखन ठाकुर आओर पंडित बद्रीनाथ ठाकुर। ई तेइसम पुस्तमे आबि गेलथि ई दुनू फूल जे अछि से। तेइसम पुस्तके बाद हिनका लोकनिके चौबीसम पुस्तमे 11टा पुत्र भेलखिन हेँ आओर पच्चीसम पुत्रमे 24टा पुत्र भऽ गेलखिन हेँ जे ई ललकामे पियर पियर पंखुड़ी अइ। छब्बीसममे 44टा पुत्र भेलखिन जे पीरामे ललका पंखुड़ी अइ। सत्ताइसममे 31टा पुत्र भेलखिन हेँ जे ई लालमे उज्जर उज्जर पंखुड़ी अछि। आओर अट्ठाइसममे 3टा पुत्र भेलखिन हेँ जिनकर हम नाम लिखने छियनि, प्रताप चंद्र ठाकुर आओर दोसर प्रतीक चंद्र ठाकुर, तेसर रुद्र चंद्र ठाकुर। तऽ ई पंडित बाबा विद्यापतिक वंश वृक्ष अछि जे थोड़ बहुत हम बुझलहुँ हेँ। पत्ताक नाम नहि लिखलहुँ हेँ, एहिमे एक पातक नाम सिर्फ लिखलहुँ हेँ, भवेश्वरी, जे हमर नानी थिकी। आओर एहि वंश वृक्षके जतेक नाम आयल है से हमर माँ जी द्वारा हमरा कहल गेल। आओर ई सब जे एलनि हेँ 20 पुस्त तकके नाम एकनाथ ठाकुर तक, ई हम एकटा यूट्यूब पर देखने छलहुँ हेँ, ललित नारायण झा द्वारा आयल छै बाबा विद्यापतिक वंशावली, ताहिमे सँ हमरा ई जेठ ई सब नाम आयल है। आओर एकर बादसँ पंडित भैया ठाकुर लगसँ माँ बतेली तऽ से लिखने छी। आओर सत्ताइसम अट्ठाइसम पुस्तके जे बच्चाके नाम एलै है से हमरा नैहरके एकटा नुनू नामके लड़कीके विवाह छै, ओ बचिया हमरा सबटा कहलक जे एना एना छथिन फल्लाँके बेटा फल्लाँ, फल्लाँके बेटा फल्लाँ। तऽ हम एहि तरह एकत्रित कऽ कऽ एहि वंश वृक्षके एकटा रूप देलहुँ हेँ। हमरासँ निवेदन अछि जे अहाँसब एहि तरहक वंश वृक्ष हर घरमे बनाबी, कारण 7सँ लऽ कऽ 9 पुस्त धरिके बाबाक नाम मुण्डन, उपनयन, बरियातक गीत, बेटा बेटीक कुमारमे अबैत छनि। तऽ अहाँ सब अवश्य एहि तरहक वंश वृक्ष बनाबी आओर ई टूटैत मिथिलाके परम्पराके अवश्य जोड़ी आओर जोड़िकऽ सबके जकरा जिनका किनको नहि गीत आबय ओजे राग पर, आहे राग पर, तऽ कमसँ कम मंत्र जकाँ अपन पूर्वजके नाम लऽ कऽ अवश्य बजबियौन हर काजमे। धियापुता पढ़ितो छथि, नीको करै छथि, बेटा बेटी विवाह उपनयनमे सभमे बजबियौन जे हे बाबा अपने लोक लोकनि आउ, अहाँके वंश बढ़ल हए, अहाँके वंशक पुत्र पुत्री नीक कार्य केलथि हए, आबि कऽ आशीर्वाद दियौन। तऽ एहि तरहे जरूर सब वंश वृक्ष बनाउ। आओर हम एहि तरहे जे किछु बुझलहुँ से वर्णन केने छी। हम जमशेदपुरमे रहि रहल छी आओर हमर नैहर बेरमा अछि, सासुर कैथिनिया अछि। जे थोड़ बहुत हम बुझलहुँ आओर सौराठमे जे ई परिवार पसरल छै से पोखरिक भीड़ पर छै। एहि परिवारके हम गेल छी, बहुतो बेर गेल छी सौराठ आओर देखने छी। जे किछु देखल, जे किछु सुनल से हम कोशिश केलहुँ हेँ जे वर्णन करैके। तऽ अपने लोकनि हमरा नीक लागए आशीर्वाद दी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।